जहिना एखन डांस के सीन चलै छल, एक दिन हमहूँ अहिना रातिमे टीवी देखै छलहुँ। हमर कनिया हमरा खोचारऽ लगली, है अहाँ हमरा सब दिन गाइरे पढ़ैत रहै छी, देखियौ तऽ शाहरुख खान काजोल के कते प्यार कऽ रहलै है। हम कहलियै, हे शाहरुख खान के एहिके लेल 5 करोड़ रुपैआ भेटलै है, हमरा अहाँ 5000 दिअ ने, भरि दिन एहिमे ओझरायल रहब, कथी लए जाइके छै दोसर जगह। ओना कनिया एहने चीज होइ छै। हमरा एक दिन कहलक, हे पहिर ओढ़ि के एलै बेचारी, हमरा लगमे ठाढ़ भऽ गेलै, हमरा कहलकै एकटा गप कहू, हम केहन लगै छी? हम कहलियै बड़ सुन्दर लगै छी। फेर कहलकै एना कहीं लोक बजलैया, कनि ठीक से कहियौ। हम कहलियै एतेक नीक लगैया जे मोन होइया अहाँके जोड़ा लगा ली। कहैया जाउ, अहूँके मुँहसँ जखन निकलैया धधकले गप निकलैया। तऽ हौ बाबू, कनिया लोकके एकैटा होइ छै। हम आइ सबके कहैत एलियै सिसोनियोमे, भाई साहब एकटा गप के लेल माफी चाहब, अहाँके तऽ नमहर नोट ये, लेकिन 11 रुपैआ 21 रुपैआ जे आदमी दै छी हुनका से कल जोड़ के हम प्रार्थना करब जो अपना जेबी में राखब, काल्हि खन अहाँके पान बीड़ी में घटत तो हमरा तरफ से इनाम राखब अपना जेबी में। जी अहाँ अपना गाम पर काम करब, कियाकि जतेक आयल छथि सब पाइ लऽ के आयल छथि, कोनो फ्री में नहि आयल छथि। आ फ्री में जे आबे तऽ हुनका इनाम दिअ रामलीला वाला सबके। आउ हमरा हाथ में एकटा इनाम के राशि, ओ बहुत तेज निकललहुँ यो, एहिमे तऽ 10-20 गो नाम जोड़ि देलियै नमरी में, जे आब तऽ राधे जी बजबे करता। ग्राम पंचायत चनौरागंज के मुखिया जी पवन कुमार चौधरी, वेदानंद चौधरी, मुकेश कुमार, नवीन कुमार, रोहित कुमार। ओ बाबू सबसे पहिने ई गप कहू जे एक आदमी मुखिया छियै कि 5 गोटा मुखिया छियै? हाँ, कियाकि आइ काल्हि बेसी लोक अपना कनिया के बदौलत मुखिया कहबै छथि, कियाकि कनिया मुखियाइन अपने मुखिया जी। जहिना आइ काल्हि देखियौ नवका नवका छौड़ा सबके मास्टरी में नौकरी भेलैया आ 6 महीना पर ओहि शिक्षा मित्र वाला तनख्वाह भेटै छै, ओकर एगो नवका मोटरसाइकिल कीन लेलक। अपने अगर हमरा सनक 1 लीवर के कनिया छै 99 किलो 600 ग्राम के, तऽ पाछा में बैसा लेलक ओकरा आ भोर साँझ चीनी के बोरा जकाँ स्कूल से घर, घर से स्कूल उघने रहल। ओतबे अपने तै पर से नवका मोटरसाइकिल आ तै पर से क्विंटलिया पट्टा कनिया मरैत रहल हार वही बथे। हमरा तऽ दया लागि जाइए जखन देखै छियै पाकरि गाछ तर होय बच्चा के जन्मासुत के कोरा में लेने रहल आ गर्दन में दूध वाला बोतल लटकेने रहल, ओकरा मुंह में धरबैत रहल, बौआ चुप रह, चुप रह, माय के अंतिम में पीरियड छौ, बौआ चुप रह, चुप रह, माय के अंतिम में पीरियड छौ। आइ काल्हि के पुरुष सबके एतबे हाल रहि गेलनि ये। हे पुरुष सब अपन अपन इज्जत बचाउ, नहीं तो कुछ दिन में पागो नीलाम भऽ जायत अहाँ सबके। आउ चली हम सब एकटा फेर से सुंदर सन नृत्य के आमंत्रित करी मुस्कान के और संग देबाक लेल समीर के, लेकिन चाहब कि तैसे पहिने एक बेर अजबारल हाथ से तरतरायल थपड़ी हेबाक चाही। आओ अपने लोकनि के बीच सुंदर सन नृत्यांगना और नृत्यक समीर और मुस्कान।